Comedy darling, comedy darling, देखी देखी रे घुटरा। कॉमेडी डार्लिंग, छोड़ी कटार केना छकै। कॉमेडी डार्लिंग। ई तऽ गैचियो माँ से बेसी पिछड़ै छै। ये कनिया, ई जनकपुर वाली धनिया जे छै ने, सब गोड़ धान काटे ले चलि गेला, ई की करै छै घरमे? चलि नहि गेलै। ई देखै छी सब लोग धान काटि लेलकै आ ई जे ये केना ठेहियाइत रहै छी एते भोरे भोरे? हम ढहियै छै? तऽ के? सभे कोइ धान काटे ले चलि गेल है, अहाँ कखनो जेबै? हम नहि जाइ छी धान तान काटे ला, हम नहि छी बाबू घरे कहीं ने कहियो। बाबू घर नहि केलिए ता तऽ बैठले खाय ले नहि मिले है, आ जे काम करऽ पड़े है। हमरो बाबू कोनो कम टका दऽ के नहि बियाह कलके हमर। टका देना है तकर मतलब कि काम नहि करबा? नहि करबै। एते सुंदर भा के खेत में जाय तऽ झरक नहि जाय वही टका। ओना नहि बाजू ने, अहाँ जे झरक जेबै तऽ हमर सब साथी संग भड़क जेतै, हमही जाइ छी। तऽ अहाँके सब साथी संग भड़क जेतै, ओहि दुआरे कहै छी। अहाँके माय केहन हबे से अहाँके बाप के खोचारित खोचारित तब फेर फेर हमर माय के नाम न लू। तऽ सुन ने हमर बात। न बात हमरा जे कहे कहे, हमरा कहो, हमर माय के नाम ल तऽ लिअ ये तऽ फेर कहै बुझलू। छी नहि तऽ सुनू ने कथी कहलक हाँ, बुढ़िया। कहू कहू। अहाँके माय केहन रहे हाँ। से अहाँके बाप जे रहित तऽ जाइत संग पूरा खेत में नहि तऽ ओकरो भगरका देलकै, उहो बाबाजी बनि गेलै। आब बूढ़ में पूजा पाठ नहीं करते तो की करते से कहू तो? अभी तक तो जुआने छला। अच्छा अच्छा, हम जाए धान काटे ला। अहाँ के माय के ना से चारू भर अंगने अंगने घूमे है, घर में एको बाजी नहीं पड़ रही है। अहाँ के की बुझाय पड़े, हमार माय अहाँ के नौकरी कर दे बुढ़ारी में? हम कछु नौकरी करेला हम माय के से नौकरी कर, हमरा एते त कोई कामो नहीं करत होते काहे एहि टोला पड़ोसा में। कनिको दिमाग है कि ना है? बुढ़ारी अवस्था में माय बाप के सेवा करना हमर अहाँ के धर्म है कि ओकरा काम करेब? तो ओकर हमर अहाँ के धर्म तो ओकरो करम रह चाही ना, तब ना धर्म हम अहाँ करबै। गो बाबू, ई कनिया हमरा बुझा पड़े है जन्मल है अखाड़ में, बियाह भ गेलै हमरे कपार में एकर। तब कथी कहै छी, जा जल्दी से काटे की की करबै, सब खेत में धान झड़ि गेलै। ठीक है बाबा, ठीक है, हम ही जाइ छी काटे ला। हाँ। हाँ, कनी जलखै। कथी खाइ जलखै? जलखै में रोटी। रोटी खेबै? रोटी आ तरकारी। तरकारी हम जाइ छी मुरई के साग कऽ दिअ। केरवाना ने बाजू ने, सब धान खेते में रह हाँ जेतै। जाउ चुपचाप खेत में, हम जाइ छी। हे, कनी नीक मन से ने हँसुआ कने धने छी ने ने। अहाँ के नहि सुझाय हँसुआ छलै हियन ने? कहाँ छै? वही में छलै या नहीं है, देखाइत नहि ई रहै। देख, ई माल के खाय वाला में हँसुआ रख देलियै, माल जे कहीं गलती से खा लेतै तब कोना हेतै कहू तऽ? भनिया खा लीतै से कंठ में भूर भऽ जेतै। मालो जा से हम तंग आबि गेल छी, गोबर उठबैत उठबैत आ पथैत पथैत। हाँ। जाइ छी हम, जाउ। गो बाबू, हे भगवान, हमरा जे देलह देलह, दोसर गोड़ के एहन कनिया नहि दिअ न तऽ ई जीर धनिया समेत बिका। हे जनकपुर वाली धनिया, कथी होय में रहि रहि के ढहिया छी? हम जाइ छी धान काटे ला, अहाँ कनि नाश्ता सवेरे लऽ कऽ आयब। हाँ जाउ ने, कहली नहि लेने आयब। मना कैला बजै छियै कनि? बत्ती नहि तऽ अस्थिर से बाजबै तऽ ने पड़ोसी सुनते तऽ केना कहते जे एकर जनानी केना बोले है। केना बुझाय तऽ पड़ोसिया सब तते चिकन रहे। हे, ओना नहि बाजू, हम जाइ छी। जाउ ने तऽ, जाइ छी तऽ अहाँके कथी गोड़ धो कऽ पीलू? तऽ हम अहाँके गोड़ धऽ कऽ पीलू? पीलू। अच्छा, जाइ छी, नाश्ता लऽ कऽ आब। जाउ ओनी। हे, नीकसँ लऽ कऽ आब। अहाँके हम देखा दै छी, जलखै लऽ कऽ जो तऽ कलौ लऽ कऽ जो तऽ बेरहटिया लऽ कऽ जो, हम जाइते रहबै कि अबिते रहबै। आइ तेहन जरल मरल रोटी नहि खेलता फेर हमर नाम नहि जनकपुर वाली धनिया। आइ बुझि जेतै मर्दबा केहन छी आ नहि छी से। मर्दा के मुँह के नहि छुछुन्नर सन के, देखमे तऽ सुन्दर नहीं, छुछुन्नर सन के लागे। पानियो बिसरि गेल, पानी नहि लऽ देब तऽ ओहुला ढेरियो जाइ छी, लऽ लै छी आ चलि जाइ छी। की करिए कि हमरा नसीब में लिखल सब तरह के छाटल माटल। एकर माय के ने घर रहते तो जल खाय लऽ के नहीं जैत। देखै छी कते बेर भए गेलै, बेर ढुकि गेलै। आँय, 2:30 बजे वाला भए गेलै। भूखसँ पेटमे करहा लगै छै। ई बुढ़बा कह कतहु देखल नहि रहै। जनकपुर वाली धनिया क्या देखी बड़े खूब नीक है। आब तऽ दही ओकरा ये आबि गेली कैला ओते बाजने छी। ए आबि गेलियै? अते सवेरे केना के चलि एलियै? ओते सवेरे काम कर कर हमरा काम करै छियै हमे, अहाँ कथी खाली घरमे बैठल एना से ओना करै छियै। भारी लागि गेल है, पहिने उतारू ना। भारी लागि गेल है तऽ साड़ी लगा के कैला नहि एलियै जे भारी लगे है? साड़ी लगा के तऽ हल्लुक लगतै। ए इहे दुआरे कहलियै कुर्ती सिया दिअ, कुर्ती सिया दिअ, तऽ देहमे फुर्ती रहतै। लौ राखै लू। ये जनकपुर वाली। हाँ खोलू ना। खोलू ना, जाइ छी हम ताले काट। अरे ताले नहि काटू ना, खोलू ना, कनि हाथ गोड़ धोइ छियै हम। धोलू। केहन रही लिखल कपार में सटि गेलियै। लू। ए यहाँ सिखाल को my बाप एनाहिए पकबै है रोटी? हो अपना वह पकबै छल जे हमर माय बाप कुछो कहबे नहि करै छलै, अहाँ केहन के कहबियै? तऽ ई तोहर माय बाप ना है, ई जे है ससुरा है, ससुरा में सब चीज करऽ पड़े है। सब चीज करऽ पड़ी तऽ करऽ पड़ी, हम नहि करब, हम चलि जेबै ना बेसी बजली तऽ। ई तऽ खा के देखू, तऽ खा के देखू तऽ ई बेसी बाजब ना तऽ खाइए लेब। हैं, भूख लगले है हमरा। खा ले। लू खा लै छी, नीक भूख नहि अहाँके लागल है? भूख ए कनिको ममत नहि लगे हो कनिको ना। दिन राति खटनिया खाइत कलाई आलू प्याज के चटनी। तऽ नहि छलै बाड़ी में साग, लोग तोड़ि लेलकै तऽ चटनी कऽ देलियै। साग लोग तोड़ि लेलकै? साग हम ओते 5 कट्ठा में बुनले छियै, कतनो लोग तोड़ि के लऽ जेतै तब ओ बाकिए रहि जेतै हमरा बाड़ी में। सब जड़े से उखाड़ि के लऽ गेलै बेटखौकी के धिया पुता सब। लोक के गारि पड़ै छै, अपना गलती गलती कहै है। तऽ कहलियै हम खेत लऽ बैस के जाउ चरवाही करऽ। खेत लगे है। केहन कोर फुट्टा मर दवाई से निके। कथी कहलियै? कहलियै खा लू ना जल्दी, भूख लागल होत। भगवान देख हे रोटी जे पकेने छै जेना my बाप कहियो नहि सिखाने रहै केना के खायल जेतै। हमरा तऽ माय बाप बड़ चीज सिखेने रहै, सटि गेलै तू कपार में। हम ही सटि गेलियै कपार में? तऽ किया पड़ोसिया तोहर? हाँ तोरे my बाप का जे नीमन लागल जे एको गो लड़का है, खेती बाड़ी है, बाजार कता घरारी सेहो है, तबे केलको। हम ई जानतियै जनकपुर वाली धनिया एहन है तो तोरा ओते हम तलाक दे देतियै। तलाक तलाक बड़ करै छी, हम अभी तो दऽ देब। हैं अभी को दे देबै? अहाँ से कोनो सुंदर नहि छी से, अहीं जकाँ छुछुन्नर छी से। हाँ तऽ देख देखे में तऽ बड़ा सुंदर छी, लेकिन काम है पूरे छुछुंदर। ये है ये है एनाहिए पकबे है रोटी। हाँ एनाहिते नहि पकबै तऽ केना पकबै? जाउ दोसर बियाह कऽ लू, हमहूँ जाइ छी कऽ लिअ। दोसर बियाह कर तऽ एकरा मारि कऽ फेंक देबै कनिया के। बेसी मारबी ने हम चलि जाब। हैं तऽ चल जेबै तऽ की भऽ जेतै? हमरा दोसर नहि मिलतै की? मुँह छुछुन्नर सुनके दोसर मिल अहाँ तऽ सुंदर मिल जेतै। अहाँ ओ धमकी नहि दियौ हमरा। तऽ लू, धमकी नहि दै छी तऽ जाइ छी हमहूँ। फेर मुँहे मुँहे बाजै छियै अहाँ। मुँहे नहि हम नहि बतै तऽ हाथे हाथे बतै। खाब कि हम जाउ? लू जाइ छी हम, अभी रहब। यही दुआरे कहै छै जहने रहै छै ने ओहने खोजि कऽ करै छै तऽ कनि जीत। आ एहन कनिया जे छै बुढ़बा सबके माइंडमे की रहै छै, देखैमे बड़ सुन्दर बड़ सुन्दर छै आ काम केहन सुन्दर छै से बुढ़बा नहि देखै छै। हे ना एकरासँ हम तंग भए गेलियै एकर। आ यावत है ओहो बुढ़बाके आ ओ अगुआ जे छलै एहि ओकरेसँ धान कटेबै। छोड़ि दै छियै हम, रहल नहि रह कोनो, हम असगरे खाइ छियै। ओहिना जे छै सड़ा पड़ा उजड़ि।